खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। बाबा, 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 प्रणाम बाबा। खुशी रहो। कैसी हो? ठीक हूँ बाबा। बाबा, आपने जैसा बोला था मैंने उसको ऐसे ही दिल दे दिया। दिल दे दिया ना? हाँ बाबा। फेंकेगा नहीं, रख लेगा। हाँ बाबा। हाँ। अरे बाप रे भगवान, जब बाबा बोल दिए कि रख लेगा तो हो भागे मेरा। जय हो बाबा, जय हो बाबा, जय हो बाबा, जय हो बाबा। उठो उठो। जय हो बाबा, जय हो बाबा। जाओ। ओ बाबा, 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 बाबा। हाँ। अहाँ जेना कहलियै ओहिना 3 टा के पठेली, 3 टा के बियाह कैली आ तीनों के अपन अपन काम में लगा देली बाबा। एक आरो डांस वाली के पटाओ। जय हो बाबा। बाबा एते कृपा हमरा पर करै छहो बाबा। आपका घर में लक्ष्मी आते रहेगा। आते रहेगा? आते रहेगा। धन्य हो बाबा, धन्य हो। जय श्री बाबा, जय श्री बाबा, जय हो बाबा। बाबा के आशीर्वाद बनल रहे। केना है मझली? जाओ अहाँ हमरा कला बजबै छी। अरे बाबा, अरे आई यहाँ कते सुंदर लगै छी। सच्चे कहै छी। हमर माई मर जाए, हमर बाबू मर जाए, आई यहाँ बहुत सुंदर लगै छी। सुनू ना, आई तलब मिलल ना? बर्तन में जी जीते के तलब देला का? मिलल। लौका नहीं देबा अहाँके। लाउ ना। नहीं देब। मजाक करै छी। एक जरूरी काम। खर्चा नहीं छै, चाउर दालि सब छै किने के। घर में खर्चा नहीं? ना। हम अहाँके खर्चा? घर में खर्चा नहीं तो घर के खर्चा हम न चलाबै। नहीं, अहाँ नहीं चलबै छी। अरे लाउ ना। नहीं देता। कहि रहल छी। नहीं देता। खेने छी कथी ला? लाउ ना। नहीं देब। नहीं नहीं केना देबै, नहीं केना देबै, कम तो मारि देबौ सोचे जैसे। नहीं देबै, जिम्मेदारी हो है ना। करै छै पैसा, ये पैसा चाहे कि हाँ ले 500 ला ला। करै छै एके तबाक देबौ ना, मुँह फोड़ि देबौ अखन ते। हाँ मस्त कर पड़ले। कहाँ कहाँ है अभी तक? इतना देर से फोन लगा रही हूँ मैं। हेलो, कहाँ थे अभी तक? अरे बाबा काम सब होता है ना, तब से हम फोन लगा रहे हैं। हमको बहुत आप परेशान करते हैं। My sweet heart, बैठो आओ। अरे क्या राज है बाबा, अरे तू दिनों दिन एकदम सुंदर होती जा रही हो। अरे बाबा क्या बतावे, दिन रात आपका प्रेम जो है ना हमको पूरा पागल कर दिया है ना? इतना देर से मैं फोन लगा रही हूँ, अब आगे छटपट मेरा क्या बतावे, हम कुछ नहीं। बताइए आप कहाँ से पढ़े वो बताइए हमको। काम था ना, मेरा भी दिल छटपट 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 आपके लिए करता रहता है। छटपट तो कर रहा है, फोन काहे नहीं छटपटा रहा है, ऐसा पहले बताइए। फोन में बिगड़ जाता है ना कभी कभी, इस पर विश्वास हम नहीं ना करते हैं। देखिए तो 10 बार से 15 बार मैं कॉल की, देखिए जान। लेकिन आजकल मैं बहुत टेंशन में हूँ। टेंशन में? बहुत टेंशन में। क्या चीज का टेंशन हो गया आपको? अरे यार सोचे हैं एक स्कॉर्पियो किन ले अपना। हाँ, अपना स्कॉर्पियो रहेगा। हाँ, तो हम दोनों पढ़ाने घूमने निकलेंगे ना। हाँ ये भी है। अब कभी जंगल में जाएंगे, कभी पहाड़ पे जाएंगे, जाएंगे ना। इतना प्रेम करते हैं? अरे आप कहो ना, अभी मैं छत से कूद सकता हूँ। अरे नहीं नहीं नहीं, नहीं। छत से मत कूदो यार। आप बताइए आप टेंशन में क्यों हो, सो पहले बताओ। अरे यार उसी स्कॉर्पियो में 10 लाख रुपया घट रहा है। अब बस कहाँ से मैनेज करूँ यार, टेंशन है कि कहाँ से मैनेज करूँ 10 लाख रुपया। इतना बड़ा अरमान है अपना डार्लिंग के लेकर के घूमेंगे, लेकिन वो पूरा नहीं हो रहा है। मतलब आपके पास में पैसा नहीं है? अरे पैसा है, लेकिन मेरा पैसा कहीं फंसा हुआ है ना बिजनेस में। इतना छोटा सा सोच मेरा पूरा नहीं हो रहा है। क्या क्या सोचे हैं कि यहाँ घूमेंगे वहाँ घूमेंगे। अच्छा मात्र 10 लाख? आपके पास है ना? अरे यार बोलो तो पहले 10 लाख क्या, अगर मेरा बस चला ना तो आपके लिए ये घर भी मैं बेच दूंगी। ओ my darling, या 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 या, कितना क्यूट हो तुम। आप भी तो बहुत क्यूट हो ना। सुन ना, अभी जाना? नहीं अभी नहीं, मैं आपके बैंक में ट्रांसफर कर देती हूँ। ट्रांसफर? हाँ हाँ। अकाउंट? हाँ हाँ अकाउंट पे? हाँ अभी कर। ठीक ठीक, अभी कर अभी कर अभी कर अभी कर। बस हो गया गया। वाओ, खुश खुश। तुम मैं चलूं? एक बात आओ, जब मैं फोन करूं तो जितना भी बिजी रहना मेरा फोन रिसीव कर। अरे बाबा मैं आपका फोन नहीं उठाऊंगा तो किसका उठाऊंगा, बल्कि मैं खुद उठ जाऊंगा। नहीं नहीं नहीं, इतना नहीं करना है। ठीक है तो मैं चलूं? एक बात, अब तो ट्रांसफर भी हो गया। हाँ वो तो हो गया। तब अपने घर कब ले जाओगे हमें? तो मैं भी बार बार यही सोचता रहता हूँ कि तुम्हें कब ले चलूँ। एक बात बताओ। सुनो ना, कब ले चलूँ मैं सोचता रहता हूँ। फिर याद आता है वो चुड़ैल है ना घर में, उसका तो शक्ल भी मुझे पसंद नहीं है। चुड़ैल ये हमसे बात करने नहीं देती है आपको? अरे कभी नहीं सोचती है वो कि तुमसे बात करूं, लेकिन तेरे लिए मेरे दिल में इतना प्यार भरा है, खींच कर लिया। मुझसे अच्छी है वो? है क्या अच्छी, एक बार जो देखोगी ना भाग जाओगी डर के मारे, ऐसी है। हाँ। और उसका बोली कर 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 करती रहती है। तो अब फिर से पूछ रहे हैं, बताओ। प्लानिंग में है उसको भगाए घर से और तुमको बैठाए। अच्छा। हाँ डार्लिंग, तेरे लिए तो मैं क्या नहीं कर दूंगा, ठीक है? अच्छा। इसलिए तुम चिंता मत सुनिए करो। सुनिए सुनिए, उसको भगाने का प्लान कर रहे हैं। तो क्या करें अब, तुमसे दूर तो मैं तो रहने कब ले जाओगे बताओ ना प्लीज। मैं डार्लिंग थोड़ा टाइम दो ना। कितना टाइम चाहिए? उसको भगाएंगे तब ना जाओगी। अच्छा चलो ठीक है, I love you. I love you too. अब मैं चलता हूँ। ठीक है, बाय बाय। फिर कब आओगे? तुम मेरे लिए तैयार। नहीं। अरे क्या हुआ, कहाँ रो रही है तुम? दीदी हमर घर वाला से कमाई धमाई हवे, हमें पैसा कौड़ी दै हवे। क्या तुम्हारा पति कमाता नहीं है? आ जेहो कमाई छी सेहो पैसा ल लै हवे। भाड़ा बर्तन मैज के लोग के घर में, दूसरे के घर में तुम मैजै छियै। तुम बर्तन मैजती हो? आज महीना लगी कि पैसा ल जाइ हवे। तो दुनिया में टेंशन कितना है, वैसे घर वाला को झाड़ू से क्यों नहीं पीटती हो? कहियो अइबे ना करी दीदी, कहियो अइबे ना करी। अच्छा एक बात बताओ, कोई फोटो वोटो है तुम्हारे पास? ना दीदी, हमरा मोबाइल उबाइल कुछो ना हवे। फोटो नहीं है? कुछो ना हवे। एक कोटो फोटो नहीं है? कुछो नहीं हवे, मोबाइल उबाइल कथी नहीं। मेरा फोन आ रहा है। ये घर वाला ही हमर दीदी। बदमाश कहीं ना, ये दीदी घर वाला है हमर दीदी। ये मेरा पति है। ना दीदी, ये हमर घर वाला है। ये पागल, ये मेरा पति है। ना, ये है हमर दीदी घर वाला। तुम सच बोल रही है? हाँ दीदी, ये है हमर घर वाला। अरे तुम दिमाग है कि नहीं? ये मेरा पति है दीदी, ये है हमर घर वाला। हे भगवान, ये तुम्हारा पति है? हाँ दीदी, ये है हमर घर वाला। तुम चलो तो अपना घर दिखाते हैं हम तुमको। तो रहै छी आइ काल्हि से नहि जा, घर के याद अबै है कि नहीं अबै है? कोन दुनिया में हरायल है? एको मिनट नहीं घरे दिल आ मन टिकै। जाइ छी गेट पर तकै छी, चलि अबै छी। हमरा तऽ बुझाइ छी बिसैरे गेल। कुरती हमर याद नहीं। आइ औतै नहि तऽ आइ हम पुछबै जे एना कैला करै है, कोन दुनिया में रहै है, कोन माया मोह में पड़ल है। आइ पूछी पड़तै। आइ आब नहि बर्दाश्त होइए, बड बर्दाश्त कऽ लेली। की बात खिसियायल बुझाइ छी? कथी भेल? हमरा कथी होय, अहाँके कथी भऽ गेल है? हम तऽ बिंदास छी। हाँ, ओहिसँ आइ काल्हि हरा गेल छी। अरे मामा, औरत जाइत हरा गेल छी, बिजनेस में लागल छी, बिजनेस में। अभी देखियौ 10 लाख रुपया। आइए कोन एहन बिजनेस अहाँ करै छी जे ढौआ अहाँ छपने घुरै छी? हमरा समझ से फाजिल है अहाँके बिजनेस। अहाँ समझा के कोशिश नहीं न करू। अरे अहाँके गिद्दी एहिमे कते है, एते एतबा गिद्दी लऽ के समझ नहीं सकै छी। हमरा दिमाग में जे गिद्दा भऽ रहल है कि हाँ, पूरा नचा रहल छियै। औरत सब तो बुरबक होई ने। हम केना अहाँके समझब? हम तऽ एतने समझै छियै जे आइ काल्हि अहाँके कतहु चक्कर चली आ ओहि चक्करमे पड़ि कऽ अहाँ चकराइ छी, चकराइ छी। घरवाली के बिसरि गेली, मतार बाप के बिसरि गेली, बाल बच्चा के बिसरि गेली, कथू पर ध्यान है? फिर वह बात, फिर वह बात। अहाँके ओहिके सिवा दोसर कोनो चीज सुझैए नहि। अरे दिन दुगुना राति चौगुना कर रहल छी, जखन जे कहै छी से आनि के दै छी, मुँह मुँह पर मारै छी कि नहि? हाँ, दिमाग से भऽ रहल ने। हैं, जखन जे कहै छी से तऽ आनि के दै छी। नहि नहि, ओ दिन याद करू, अहीं छलियै ने, कते बड़ाइ करै छलियै, भरि दिन बड़ाइ करैत नहि थकै छलियै। अहाँके कानमे के आइ बड नीक है, तऽ आइ अहाँके ठोर बड नीक है, तऽ आइ अहाँ बड नीक लगै छी, तऽ आइ अहाँके केश बड नीक है। अरे वही थुथना के सब दिन हम कते बड़ाइ करैत रहू। हैं? नहि कथू करै छलियै से तऽ अहाँ बड़ाइ करै छलियै। आइ कनि मेकअप कऽ लेलियै, कनिका ठीक ठाक बनि गेलियै, तऽ एको बेर तकबो केलियै? आइ अहाँके थुथना नजर अबैया। मेकअप सचो कहने छी, हम तऽ देखबे नहि करै छलियै। ओही से तऽ पुछलियै जे आइ काल्हि हरायल कतऽ छी, जे नजर ओन्नी रहैया एन्नी नहि। सुनू ने, अरे हम जे एतेक कऽ रहल छी, हाँ, अहीँके लागि कऽ रहल छी। मोबाइलो गिरा देती। कथी करब अहाँ हमरा लेल? नहि समय दै छी, नहि दू मीठ बोली बोलै छी, नहि प्रेम भाव से हमरा लग बैठै छी, कथी हमरा देब अहाँ? अहाँ बड़ सुन्दर लगै छी। कहला पर अहाँ बड़ सुन्दर लगै छी। देखी तऽ कते नीक गाल, कते नीक ठोर। कहला पर हम कहि देलियै तब अहाँके सुझायल जे हमर गाल कते नीक। नहि, हमरा दोसर तरफ ध्यान छल कि नहि देखलियै, कहलियै ने तब। बुझै छियै, मोन हमर एते खिसियाइत रहैया अहाँ पर जे की कहू। आब देखियौ, कनिका त्याग करऽ पड़ै। अरे एते जे हम कऽ रहल छी अहीँके लेल ने, ओ के कर हेतै से कहू तऽ? ओ तऽ हमर होतै, आ बाबूके जे सब जमीन छी बैंकमे धऽ देने से कहिया छोड़ा देबै? दिमाग खैने बाप भाई मिलके हमर। अरे छोड़ू ने, अहाँके बाबू पर केना सुरता करै छी? बेईमान बुढ़बा है, बियाहमे हमरा नहि देलक, ठकि लेलक, हमहूँ फंसा देलियै। अहाँ ओहिके टेंशन नहि लिअ। अहाँ एकेटा चीजके चिन्ता करू जे हम केना रहब नीक, हमर परिवार केना नीक रहत। हैं, आब किछु दिनमे जे बच्चा होय से केना नीक रहतै। नहीं ये, नहीं नहीं, दान दहेज नहीं लेलियै आ ये ना कह के हमरा बाप के फंसा देलियै, ई चीज हमरा से नहीं बर्दाश्त होय। अरे ओ बाप तब पर केना जाइ छी? नहीं देखू, कुछ रहे नहीं रहे जिंदगी में, ईमानदारी रहे के चाहिए आदमी के, इंसानियत नहीं है इनमें। हम कथी बेईमान बुझै छी? तऽ केना कहै छी तोरा बाप के फंसा देलियौ? मजाक। मजाक? मजाक के लिए। तऽ कहिया छोड़ा देबै? एक जगह से 50 लाख रुपया आरो आबऽ वाला है, तो 50 लाख रुपया आते ना, यूं के यूं 25 लाख रुपया अहाँके बाबू के मुँह पर मारबै। जे दूगो दाँत बचल है ना, वो बोलबा के टूटि जेतै पाइ से। आइए सपना में तो हम देखै छी दिमाग कोन बिजनेस केलकै जे अकाउंट में 10 लाख देखबी छै, आब कहै छै 25 लाख होतै, 50 लाख, लॉटरी हाथ लागि गेल है। लॉटरी नहीं, एक दिन के लॉटरी, हमर परमानेंट लॉटरी है। लॉटरी सबके जगह जगह पर रखने छियै, बुझली कि नहीं? आ वह लॉटरी सब जे पड़े है ना, जय हो बाबा, बाबा भाइरस नाथ एहिना कृपा बना के रखिया। कौन बाबा? भाइरस नाथ। कि माय के बाबा वाला जाय लगलिया? ये बाबे के कृपा है तो एते भऽ रहल है ना। हमरा समझ से फाजिल अहाँके बात। सुनू कहलियै, आइ तऽ नहि ने कतहु जेबै। की बात? चलू। की बात? आइ नहि जाय देब कतहु, चलू। नहीं नहीं, बात की? चलू ना घरमे कहै छी। चलू कहू ना चलू ना आइ नहीं जाय देब कतौ हमरा बाबा के आदेश है जाय पड़ते नहीं आइ अहाँके जेना नहीं जाय। अरे बाबा आइ हमरा लग रहू ना। सुनू ना ये बात अहाँ सबके हमरा ठीक नहीं लगे। काम करे पड़ी ना कतौ दोसर हम चान देन छी ना बिजनेस के बात छी। करते रहो करते रहिए। क्या निर्दय भऽ गेलै गे माँ। हमको लगता है यही घर है। ई घर जानू ना है दीदी। दीदी बोलती है यही घर है, चलो चलो ना। ए, कितने बेशरम हो तुम, शर्म नहीं है तुमको? देखो मतलब लाज शर्म धो करके पी गई है, हैं? लूट पुट करके घर में लाता अपना मौज करती है, ऐश करती है। कितनी कमीनी है तुम। कथी बोलै छियै? कथी बजै छियै तुमको मालूम नहीं है कथी बोलते हैं सो, हैं? हमरा कथो नहीं मालूम है। फिर कुछ नहीं मालूम है तुमको? नहीं। घर वाला जब ऐश मौज कर लाता है तो बड़ा चटकार से खाती है। कितनी निर्लज है तुम। अहाँ सब के छियै? कहो ना दीदी झट्टा पकड़ के घींच लिए। है रुको, ये मेरा घर वाला है ना दीदी, ये हमार घर वाला। अच्छा ये हमार घर वाला। चुप, तो जवान खींच लेंगे अभी हम। ये मेरा घर वाला है। नहीं दीदी हमार घर वाला है। अहाँ के घर वाला? अहाँ के घर वाला तो हमर के है? ऐस करते हुए बहुत मजा आया था ना, जब पैसा कमा करके देता है दूसरे को ठग करके, हैं? पैसा जब पीट करके लाता है लिपस्टिक का काजल तो समझ में नहीं आता है तुमको। अभी बोलते हमारे घर वाला। ये कोबर रुपया हमरा नहीं दे, हम की जाने के लिए कथी करब। रोज रोज फंसाती है, मुंह फोड़ देंगे अब ये। पहले घर वाला को बजा। नहीं घरे वनिया गेली, हमरा जे करे के कलू मारे के ललू मारू हमरा, लेकिन हम नहीं जाने छी मर्दवा की करे या नहीं करे। हमरा सारा गला बर्बाद हो गया, हम तो लूट गए, मेरा सारा संपत्ति ले लिया। सचो कहै छी हमरा बाप के सब खेती बैंक में दऽ देने 25 लाख रुपया निकालने। क्या मर्दवा हमरा बाप मदार के बर्बाद कर देलकै। हमरा कहै छी जे लुटवा देने तोरा कोन डवा के माय के माय। अहाँ सब तऽ बियाह केने। अरे बियाह में तो खेल है का उसको? बियाह कैले हवे। बर्बाद कर दिया हमको, कहीं का नहीं छोड़ा। हम क्या करेंगे भगवान, हम क्या करेंगे अब? सच बियाह केने हवे? झूठा लगता है तुमको? मेरा तो घर परिवार सब नष्ट कर दिया। तो अभी केकरा लग गेली? अहाँ दुनू गोरा लग गेली त पता नहीं, हमको कुछ भी मालूम नहीं है। 1 2 3 4 1 2 3 4 भऽ गेलै, ई भऽ गेलै। जो सब करू। मैडम की भेल? जते खैली है सब पिसा गेल होते। हाय हां बात बाजी छी, चुप रहू। ए में चुपा के कोन बात है? सुंदर छी त कुछ कुछ कुछो बात है। ए ए ए सीख सीख हल्ला नहीं कर। हाय धक्का नहीं कहू, हां धक्का नहीं कहू। सीखो सीखो सीखो। चलू दोस्त करो। 1 1 2 2 3 3 4 4 1 1 2 2 3 3 4 4। हां भऽ गेल। ई छोड़ू। मैडम एक बात कहूं की? पसीना केना निकले है? पसीना केना निकली है? एक्सरसाइज करबे तो पसीना निकलते ना। ए खूनो निकल के चाही ना कान काट दै छै ब्लेड लगा के निकल जाता अखन ए ले तो अपने मुंह काट लेना ए बड़ बजै छै बीच में। हां हां बड़ बजै छै आसान से कहू। पसीना निकालबे करते करो कैला निकलते आ डांस करे तो पसीना नहीं निकलता है अपने मन निकलते। ए यहां बात टांग आबै छै आ पंखा चले हवा ना ओइ साइड आवे। हां बीच में रहो। हां बड़ा खटवांगर बुझाई। हां तोरा से बेसी धौवा तीरे छै यहां केन केन के मैडम ज्वाइन कर ले है डिस्टर्ब पे कर दे तभी से झगड़ा कइने छी चुप आसान से कहू। नहीं पर बजै छै की डिस्टर्ब नहीं दे मैडम शुरू करू मैडम शुरू करू। हां कर मैडम एगो बात कहू की भेल कोन बात? अभी हम कहै छी ना बहुत बड़का बात बहुत बड़का बात है। अभी के छुट्टी दिए किनका देर के बाद में कर दिए बात बुझू अहाँ के पूरा शीशा नहीं लागल है ना पूरा शीशा लगा दे शीशा लगा दे चल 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 कर टाइम होइ छै बेसी आ जल्दी है चुप जा तो मैडम। हां चुप चुप नहीं कहिए दे पैसा के हम दै छी पैसा चुप सब को दे है सब को दे भऽ गेलै भऽ गेलै छोड़ू झगड़ा की सुनो ई सिखा त हम सब नहीं सिखबै। छुट्टी दे छुट्टी दे आई आई के लागी छुट्टी अहाँ सब जा मैडम टाइम नहीं भेलै अखने अहाँ छुट्टी दै छियै। छुट्टी दे छुट्टी जो ना टाइम नहीं भेलै ना नहीं भेलै त भऽ गेलै आई कनी काम छै जाओ चल अच्छा ठीक है त बिहान सवेरे आएब। हां ओके जाओ चल चल हमर आइ के ढुका नहीं देबो। हां जा जा शीशा कहिया लगा देबै ये बैठू अहाँ के क्लब में हां जते चीज कमी है एक बार तक साउंड बॉक्स रखने छी बड़का साउंड बॉक्स रखने छी बड़का पूरा झकझकिया बॉल लगा दै छी ठीक है पूरा जैसे पेंट करवा दै छी बड़का बोर्ड बाहर में टांग दै छी बड़का बोर्ड। हाँ हैं हाँ हाँ चमकी डांस क्लब। हाँ हैं हाँ बढ़िया होती ना। हाँ मैडम हम वहाँ तक के लिए खर्चा पैसा नहीं छी कैला से हम आइ छी एगो बात कोन बात है? अहाँ हमरा बड़ नीक लागै छी। हम नीक लगै छी अहाँके? केहन बात बोलै छी? सचमे कहै छी बुझू ने हम अपन दिल अहाँके दऽ देली नहीं अहूँ अपन दिल दऽ दिअ। केहन बात अहाँ कहै छी? अरे अहाँके हम रानी बना देब पूरा जैसे एसी तो मार्बल लगा देब बुझलियै। अहाँके ने किछे दिन अहाँ कार चढ़ब नहीं मंजूर है स्वीकार करो आ नहीं तो बंदा निकल जाते। नहीं तो भाइगो जतु निकल। अरे यहाँ भाड़ा पर छी ने ई जमीन खरीद के अहाँके दऽ देब। खरीद देबै? हमरा लग पैसा के कमी छै। सुनू ना अहाँके ना प्रेम हमरा स्वीकार है। स्वीकार है ना? बियाह करब? बियाह अभी? वाह फिर बियाह करे में कौन बात है। मंदिर में जब 5 रुपया के माला आ 5-10 रुपया के आरो सामान बियाह भऽ गेलै। ठीक है चलू। आँय? हाँ अच्छा बियाह करै छी समय पंडित जी के टाइम देखा कऽ। हाँ अखन तक प्रेम करै छी। आँय अहाँ कतेक सुन्दर छी। ओ बहुत क्यूट छी। हाँ जय हो भाइरस बाबा तोरे आज्ञा अनुसार हम सब किछु कर रहल छी। भाइरस बाबा के गोर लागू। भाइरस बाबा के? भाइरस बाबा है ना ओकर आशीर्वाद मिल जायत ना बुझू तो ओकरे आशीर्वाद से ई सब भऽ रहल है। भाइरस बाबा गोर लागू। आँखि जय भाइरस बाबा। जय हो भाइरस बाबा। भगवान हम तो टूट गए। बाबा घर वाला दान लगे आ सबसे कत बियाह कर लेला। अरे हमने से भी शादी किया है मंदिर में जाके। हाँ हम लव मैरिज शादी कैले, हमरो से बियाह कैले। ये भाई ये भाई से बियाह कर ले। अब तुम का है कर रहा हम अकेला करे छी एहि दुआरे कि अहाँ तीनू में से ऊ केकरो घर वाला नहीं है। क्या? हाँ कथी? हम सही बात कहै छी, जेकरा लागी अहाँ सब कहने छी ने वो तीनू में से अहाँ के घर वाला सब नहीं है वो, बुझली कि ने? तू कौन है? कौन है? आइ काल्हि जेकरा लग हम सब डांस सीखे छी ने हमरा गर्लफ्रेंड के ऊपर डालने है। ए बाबा अब कौन मोहनी मंत्र जाने से न जाने से हमरा अकेले छोड़ के वो लड़की ओकरे साथ रहे। सुनो आय क्या पपिया हवा ने हमर ने अहाँ के ने ओकर अब चौथा के एकरा सबक सिखावा पड़तै। उस साले को हम कपार फोड़ देंगे। हम ओकरा कते कते किल्ला ठोक देबै हम। साले को हम झाड़ू से पीटेंगे, झाड़ू से। हाँ मैं बाजार कसवा के मुंह में किल्ला ठोक देबै हम। हम उस सार के तो पिटना लग हम पिटबे हम सार के। चलू ना हम ओइ बंगा के तो कान में दांत काट लेबी। हां देखने छी बुआ, हम देखने छी। चलू चलो छोरा के नहीं आइ ओकरा। हां चलू आउ पछा ओकरा मन करे यही ना पढ़ल रही। सुनो ना डांस में जो पाई सब होत ना अखन त सब पाई जमा क के हमरा दऽ देब, हम बैंक में धरब, बुझली? बैंक में? हाँ तब जमा क के तभी पूरा सजा देबे। ठीके छै, काल्हि तक अहाँके दऽ देब। सब पाई दऽ देब। अहाँ सबके हम देखबै छी की की लीला करिए उसे। आई आर्य पत्ती लगे काटे देबै, नहीं रहते बांस न बचते बसरी। झाड़ू से झड़वाएंगे। हाँ चलू आगा बढ़ू बढ़ू, आ सब गोटा आगा बढ़ू। या अरे देखो देखो आराम से चलो आराम से। अरे साला, हाँ अरे साला देख लियो की भ रहल है। क्या हो रहा है ये? क्या हो रहा है ये? क्या हो रहा है ये? हो क्या की भ रहल है? कौन रहा है? अरे बाप रे हां ये क्या है? आ रुको ना, ये क्या है? ये कौन है? ये मौसी है तुम्हारी? हां कि नानी है? के छिया? आई को माना कौन है तुम? बोल कौन है तुम? तुम कौन है? हमरा से बियाह करे वाला है। मां बाबा मां हम क्या छी? ये सब क्या है? अरे ये क्या है? ये कौन है? कौन है? बाबा कौन है वो? बोलिए नहीं ये सब। साला बांध देते पहले का पूर्वा साकी। कौन है? ये कौन है? ये कौन है? कर दियो की के है? ये कौन है? बांध बांध बोला ये बोले कौन है? दीदी अरे बांधू एकरा। हां एकरा पहले बांध बांध, सबसे पहले एकरा बांध नहीं पजे उल्टा बांध बांध। हां बांध बांध हम पकड़े हैं, बांधो बांधो। हां साले को हम अभी हम बताते हैं। हां बताओ हम कौन है? हम कौन है? हम कौन है? कौन है? हमारी याददाश्त चली गई। या याददाश्त चली क्या थी हम? रुका रुका इसका क्या है? ये चार चार फोन करता है साले, चार चार फोन। बोलो हम के छी? बोलो बोलो बोलिए नहीं सब क्या है? बोलो याददाश्त चल गया। बोलो हमर कन्या सब कै ठो बो करता है तू? हां कै ठो? हम अपना मन से निकलिए। ए पड़ोसिया के मन से जैसे लगता है। वायरस बाबा सब सिखेल के की सब भरबे त धनिक हो जेबे। एक मिनट। हां ये बाबा के बात करते हैं। एक मिनट, वायरस बाबा। हां वो 1.5 फुट का है बाबा साहब। अहाँ चिन्है छियै? हाँ रे बाबा रे बाबा, उसको से हम आशीर्वाद लिए हैं। हाँ हमको बोल रहा था दिल कहीं दूसरा जगह नहीं फेंकिए, संभाल करके रखेगा। हाँ, ए, ये ना करो ना। वो बाबे ब्याह करा लेके। बाबा ब्याह, इतना पैसा क्या किया तुम? बोलो। मेरा घर गिरवी सब क्या है बता, क्या समझता है? दारू मांस सब खा पी के हमारा बाप पता नहीं क्या भैया छुट्टा है, भैया छुट्टा है। नहीं तो हम बहुत पैसा ठगे वाला चलियो। हां हम तो बच गेली। अरे बाप, बच गेली ने। अब इसको बताइए क्या कर रहे, क्या जाए? सबसे पहले उस बाबा के पास चलिए, उस बाबा को भी दिखाना है। बाबा को पास में लेके चलते हैं। हाँ वह सब के घर बिगाड़ल किया ना। चलो चलिए बाबा को खोजते हैं, चला जाए। एक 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 रो लगे चलो ओकरा लगन। हां खोल एकरा। एक मिनट सोचने दो हमको, इसको इस तरह से नहीं सोच छोड़ सकते हैं हम। आइडिया, इसको ऐसे ही बंधे रहने दो। अच्छा और चलते हैं उस डेढ़ फिट्टा बाबा के पास। हाँ ठीक कह लिया। हाँ सुन ना, पुलिस के फोन करू, एकरा सजाए मिले वाला आदमी है। खोल दिए पुलिस के नहीं बजे। बिल्कुल नहीं खोलना है उसको। हाँ बिल्कुल नहीं, उसको हम सबक सिखाएंगे। हाँ महिला सबके साथ घोर अपराध के हमरा से गलती हो गया ना, ई पाप जो है ना, ई माफी के लायक नहीं है, यहाँ के सजाए के लायक है। पुलिस के फोन कर दी इसको, इस तरह का मत सजा दिलवाएंगे कि कभी सोचेगा भी नहीं। चलो चलो बाबा के पास, चलो बाबा के पास चलो। आओ आओ बाबा के पास। रमोल वाली ने, रमोल वाली पाए के इतना माया रही तहाँ एहन करतूत करती, ते द्वारे रमोल वाली के नाम ना बाबा। यही है ध्यान में, यही है वायरस बाबा। वायरस बाबा है, इसको उठाइए करके ले चलो। हाँ उठाओ, लाओ कहाँ पर चले जाते हैं, ले जाते हैं, सबको बिगाड़ के रखा है। बाबा का आज तावा बनाएंगे। धरो आइए, धरो धरो धरो। बाबा कैसे बैठा बोलो। हाँ हे बाबा, एमहर घूम, एमहर देखी के सब है। नहीं नहीं 6 फुट के तो छी नहीं, आ लोग के प्रेम ज्ञान बांटे छियै, चारि चारि गो बियाह करे के आइडिया दै छियै। ए बाबा बोलो ना, हमरा पूछा हम शादी करे तो हम कहे जाओ करो। ए तुम कितना शादी किया हो बाबा? 6 गो। अरे बाप रे बाप, बियाह करके बाबा जी बन गया। बाबा जी बन गया। हाँ अब भी तुमको मकई का लावा हम फोड़ते हैं। हाँ की करे की करे, सब गोटे मिल के एकरा सीधे पिटबे करै छी। चलो ना पीटे। हां भाग ले हो, पकड़ ले हो, ले तोरी भाग हो।